नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार विधानसभा में शीतकालीन सत्र पर बीजेपी के एकटा बवाल मुद्दा भेट गेल छैक। जहर वाला शराब सँ लोकक मृत्यु, शराबबंदी आ निशाना पर छथि मुख्यमंत्री नीतीश कुमारक संग बिहार प्रशासन। से सदन के बाहर बृहस्पति दिन सेहो बीजेपी नेता जमि कऽ हंगामा केलनि, मुदा हंगामाक बीच से एकटा अद्भुत वीडियो निकलि कऽ आयल अछि जे सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल छैक। ई वीडियो देखलाक बाद सहजे अकानल जा सकैए जे लोकतंत्रक खूबसूरती की छैक। पहिने वीडियो देखल जाओ। असल में एहि वीडियो में सदन के बाहर सीएम नीतीश हाय हाय आ मुर्दाबाद सन नारा विपक्षी पार्टी लगा रहल अछि। एहि बीच सदन के बाहर मुख्यमंत्री नीतीश कुमारक गाड़ी आबि कऽ रुकैत अछि आ उतरि कऽ मुस्कुराइत अंदर चलि जाइत छथि। एहि बीच प्रदर्शन कऽ रहल बीजेपी विधायक हरिभूषण ठाकुर बचौल के जखन मुख्यमंत्री देखलनि तऽ हुनकर पीठ थपथपा देलनि आ कहलनि बहुत बढ़िया। एहि पर बीजेपी विधायक बचौल हंसऽ लगला आ फेर अपन नारा नीतीश कुमार हाय हाय के और बेसी जोर से लगवा लगला। ई वीडियो एखन सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। अपने लोकनि वीडियो में स्पष्ट देख सकै छी जे बीजेपी विधायक लोकनि तख्ती लऽ कऽ सदन के बाहर सरकारक विरोध में प्रदर्शन कऽ रहल छथि। मुख्यमंत्री नीतीश कुमार जखन गाड़ी से उतरै छथि तऽ प्रदर्शन केनिहार बीजेपी नेता लोकनि के मुखार बिंदु पर मुस्की छहल जाइ छनि। से मुख्यमंत्री नीतीश कुमार वएह प्रदर्शनक बीच सँ अंदर जाइ छथि आ यह क्रम में बिस्फीक विधायक हरिभूषण ठाकुर बचौल के पीठ ठोकैत कहैत छथि बहुत सुंदर, जकर प्रत्युत्तर में बचौल मुस्की छोड़ैत अपन नारा के आर जोर जोर से लगबऽ लगैत छथि। जनतब दी जे बीजेपी लगातार बिहार में शराबबंदी कानून के लऽ कऽ सरकार के घेर रहल अछि। हरिभूषण ठाकुर बचौल दावा कयलनि अछि जे 100 के आसपास लोकक मृत्यु भेल अछि, जकरा नीतीश कुमार आ हुनक पुलिस नुका रहल अछि। बचौल एतऽ धरि कहलनि अछि जे नीतीश कुमार आ बिहारक पुलिस शराब माफिया के संरक्षण दऽ रहल अछि। से एहि मामला के लऽ लगातार विपक्षी पार्टी द्वारा नीतीश कुमारक इस्तीफा मांगल जा रहल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरि सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर.com पर जरूर विजिट करी।